हमर सबके समूह अछि सखी बहिनपा इंदौर इकाई, ओहिके लेल हमरा कार्यके लेल, हमरा सबके कार्यके लेल अहाँ सब सम्मानित केलहुँ, जाहिके लेल हमसब बहुत आभारी छी अहाँ सबके। दोसर हम अहाँ सबसँ आग्रह ई कऽ रहल छी जे मिथिला आ मैथिलीके लेल हमरा सबके एकटा जागरूक सिपाहीके रूपमे कार्य करऽके अछि और हमर ई अहोभाग्य अछि जे हम अपना मातृभूमिके लेल, अपना मातृभाषाके लेल अगर किछु कऽ सकी तऽ जिन्दगीमे एहिसँ पैघ काज नहि छै। आ 2015मे श्रीमती आरती झा, ओ वीरगंज निवासी, एकटा मशाल लऽ कऽ महिला सबके तरफसँ चललखिन 2-4 गोटेके संग लऽ कऽ जे हमसब जे छै से मिथिला मैथिलीके लेल काज करब। अपना मैथिली भाषा, मिथिलाञ्चलके जतेक भी संस्कृति छै, जतेक भी काज छै, ओकरा हमसब अपना जे अगला जेनरेशनके तिरोहित करबै, कियाकि आइ काल्हि जतेक धियापुता बाहर अबै छै पूछत, कहत हमरा मैथिली नहि अबैए। तऽ बड्ड पुरान कहावत छै जे जे नहि बाजय मैथिली तकर कान पकड़ि कऽ ऐँठ ली। मैथिल छी तऽ मैथिली बाजू यौ, अहाँके जननीके जन्मभूमिके ओकर कर्ज अदा कऽ रहल छी अहाँ, कोनो बड़का काज नहि कऽ रहल छी। इंग्लिश इंटरनेशनल लैंग्वेज छै, सब केओ सीखू, एकसँ अनेक भाषा सीखू, लेकिन जड़ि तऽ पकड़ि कऽ राखू। कतहु जाउ मैथिलीसँ अलग नहि हो, मिथिलासँ अलग नहि हो, ई हमर आग्रह अइ सब गोटेसँ। आओर एहिमे सब गोटेके तरक्की छिपल अइ। हमसब आइ 40,000 महिला जे छै से ऑल ओवर वर्ल्डमे अन्तर्राष्ट्रीय महिला सम्मेलन केलहुँ हेँ मुम्बईमे, आओर हमसब 40,000 भऽ चुकल छी। धीरे धीरे कऽ कऽ आरती सखीके जलायल ई मशाल समूचे विश्वमे आइ अपन रोशनीसँ पूरा विश्वके जे छै से रोशन कऽ रहल अइ। तऽ ताहि दुआरे सब केओ अहिना मिथिला मैथिलके लेल आइ जानकी महोत्सवमे ई सब हमरा सबके बजेलथि हेँ। बहुत बहुत धन्यवाद दै छियनि उदयकान्त झा जीके, जेकि ठाकुर जीके, जेकि एकर अध्यक्ष छथि, बाकी सब सदस्यके, मुकेश जीके, जे एतेक बढ़िआँसँ ओहो सब अपन कार्यके आगू बढ़ा रहल छथि और बहुत धीरे धीरे बहुत बढ़िआँसँ बहुत कुशलतापूर्वक हिनको ग्रुप बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छै। तऽ एकटा जोरदार ताली भऽ जाय हिनका सबके लेल और बहुत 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 धन्यवाद। अहिना मिलजुल कऽ हमसब काज करैत रही। जय मिथिला, जय मैथिली और जय हमर सखी बहिनपा, जय हो।